नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने लोगन के स्वागत कर रहल छी एखन राजनगरसँ। और राजनगर जे 37 विधानसभा सीट छै ओ सुरक्षित सीट छै और चुनाव कवरेज के दौरान हमरा सब मिथिला के विभिन्न जिला विभिन्न विधानसभा सीट पर घुमि रहल छी। एखन सम्प्रति एहिठामसँ जे छै से विधायक रामप्रीत पासवान जे छै भारतीय जनता पार्टी के विधायक छथि, एहिबेर चुनाव फेर लड़ि रहल छथि, हमरा सङ्गे छथि और हिनकर जे 5 सालक जे लेखा जोखा छै से हमरा सब ओहिपर बातचीत करैके लेल जे छै से आयल छी। हालाँकि हिनका सङ्गे कए बेर बातचीत अपने सब देखलहुँ हेँ, मुदा आब जे छै से ई एखन परीक्षा दऽ रहल छथिन आओर परीक्षाके परिणाम की हेतै ओ अहाँ लोकनिक हाथमे छै। मुदा 5 सालके जे हिनकर लेखा जोखा छनि, की कहऽ चाहबै अहाँके अपन 5 साल पर? देखियौ, 5 साल पहिले जखन मतदाता मालिकके द्वारा हमरा चुनल गेल तऽ ओहि समयमे मुख्य मुद्दा छलै सड़क आओर बिजली। और हम अपने के बता दी, 5 साल में हम राजनगर विधानसभा के 99% सड़क बना दिलहुँ। 1% सड़क बाकी है, इहो सरकार के स्तर पर स्वीकृत है। कतहु संवेदक के द्वारा ई काज में कमी छै जे नहीं भऽ सकलैए, लेकिन सड़क के मामला में हमार राजनगर विधानसभा बहुत सुंदर है। बिजली हम एक एक घर में पहुँचा दिलियै। कोनो कोनो टोलामे पोलके कमी छै, ओकर संख्या नगण्यके बराबर छै। आओर ओहूमे ई कोरोनाके चलते किछु काजमे रुकावट भेलै, तऽ अहू टोलपर जे हइ से बिजलीके पोल लागि जेतै। बिजली घरमे जरै छै लेकिन बाँसवलापर जरै छै, तऽ एहिमे जे हइ से अहूठमन हम पोलके व्यवस्था कऽ रहल छी। तऽ एहि तरहे जे काज हम मतदाता मालिकके गछने छलियै सड़क आओर बिजली, से हम काज केलहुँ। एकर सङ्ग आओर जे क्षेत्रमे किछु काज छलै, जेना पानिके लेल सुलिस गेट, तऽ एहिठाम बगलमे लडगाँवमे 1 करोड़ 30 लाखके रुपैआसँ सुलिस गेटके स्वीकृत करौलहुँ हँ, एकटा कोइलकमे करौलहुँ हँ। जतऽ कतहु जे छोट नदी हमर छै जाहिठाम पानिके रोकिकऽ पटवन कयल जा सकैए आओर हजारो एकड़ जमीनके पटवन होइ छै, इहो 2टा काज हम करौलहुँ हँ। जे सुलिस गेट एकरा हमसब कहै छियै, ओ सुलिस गेटके निर्माण सेहो हैत ओ हालेमे। एहिके अलावे जल जीवन हरियाली पर सरकारके तरफ फोकस देल गेलै आओर अपना क्षेत्रमे हम 4टा बड़ा बड़ा तालाबके एकरा उड़ाही करवा रहल छी जे जल संचय होइ। विगत सालमे पानिके एतेक अभाव हुअ लगलै, लोकके छटपटाहट भऽ गेलै, तऽ सरकार ओ तय केलकै जल ही जीवन है आओर हरियाली। तऽ एहि तरहे जे हइ से हमसब एहि काजके केलहुँ हँ। तऽ मुख्य रूपसँ जे हमर काज छल विधानसभामे जे हम काज केलहुँ हँ, मतदाता खुश छथि आओर हम क्षेत्रमे पुनः मतदातासँ आग्रह करै छियनि जे एक मौका हमरा आओर अपने सब दिअ। आओर जे शेष काज किछु छूटल अइ, जेना हमरा एहिठाम बहुत धार्मिक स्थल अइ, जेना हमर कोइलक भगवती, ई की कहै छै हमरा बूढ़ी माइ भगवती मंगरौनी, ओ एतऽ अपन नीलमणि स्थान, एहि सब टाइपके जे हमरा हमर धरोहर अइ, हमर देवीके स्थान अइ, एकरो सरकारके मानचित्रपर आनिकऽ हम चाहै छी जे एकरो आब एहि जे हमर पञ्चवर्षीय ताहिमे करब। आओर जतऽ कतहु गाँव घरमे छोट छोट सड़क वगैरह सब छूटल छै, जे सरकार एकरा बाँटि देलकै पंचायती राज व्यवस्थामे, गली नली जे छलैए ओहो कतहु यदि छूटल छै ओकरो हमसब व्यवस्था करबै आओर क्षेत्रके सुन्दर बनेबै, ताहिमे हम लागल छी। सड़कके अहाँ बात केलहुँ हेँ तऽ राजनगर विधानसभामे अगर एकटा कोनो मुख्य सड़क छै तऽ आइके डेटमे राजनगरसँ खैराके जे सड़क छै, चूँकि अहाँ भटसिमैरमे बैसल छी एखन, अहाँके बगल दऽ कऽ ई सड़क गेलैए, एहि दुआरे एकर प्रासंगिकता बेसी भऽ जाइ छै जे मैलाम सिजौलमे संदीप यूनिवर्सिटी छै, जे बिहारके पहिल प्राइवेट यूनिवर्सिटी छै, आओर पछिला 4 सालसँ एहि सड़कके जे स्थिति छै से वएह छै। चाहे ओ पूर्व सांसद एहिठामसँ वीरेंद्र चौधरी रहल होथि या अहाँ रहल होइ, शिलान्यास भऽ जाइत छै, अहाँके दिससँ चीज स्वीकृत भऽ जाइ छै, लेकिन चाहे ओ विधायक होथि या सांसद होथि, आखिर ओहि चीजके जे छै से ओ बैकअप किया नहि लै छथिन, ओकर फॉलोअप किया नहि लै छथिन? ठिकेदार एतेक बड़का भऽ जेतै जे ओ सांसद या विधायकके बात नहि सुनतै? अगर बात नहि सुनतै तहन फेर अहाँ सब जनप्रतिनिधि कथीके? देखियौ, ई सड़कके 3 साल पहिले हम शिलान्यास केलिए, ई सड़क स्वीकृत भेलै सरकारके स्तर पर, आओर अखन मुख्य रूपसँ हमरा कहऽमे कनिको संकोच नहि, ई सड़क यदि नहि बनै छै तऽ ओ संवेदक आओर विभागके पदाधिकारीके मिलीभगतसँ। जखन विधायक संवेदक एकटा प्राइवेट लोक होइ छै, ई विधायकके अधीन नहि छै, विधायक सरकारके कहतै, आओर सरकारके पदाधिकारीके हम कहै छी, आओर ई आइ करब काल्हि करब, सड़कमे हाथो लागल छै, लेकिन एकर गति बहुत धीमी छै, जाहिके चलते 30 सालमे एखन तक पूरा सड़क नहि बनलै। ई मुख्य सड़क छै अहाँके संदीप फाउंडेशनसँ लऽ कऽ आओर मधुबनी जाइके, बाँकी अगल बगलके सड़क सुन्दर छै, लेकिन ई सड़क आइयोके डेटमे हम पहिले कहि देलहुँ जे काज भऽ रहल छै, लेकिन जतेक तत्परतासँ काज होना चाही ओ काज नहि कऽ रहल छै। तऽ हमरा सब संवेदकके नहि कहि पदाधिकारीके, आओर पदाधिकारी ओ कहैए जे बहुत जल्दी बनायब, बहुत जल्दी बनायब, ओही क्रममे एखन तक ई नहि बनि सकलै। लेकिन हम अहाँके आश्वस्त करै छी जे सड़क 1 महीनामे ओहि सड़क बनिकऽ तैयार भऽ जायत, से आश्वस्त करै छी हम। रामप्रीत जी, राजनगर जे छै से PHC बढ़िआँ काज कऽ रहल छै, एहिमे कोनो शक नहि छै, राजनगर हॉस्पिटल बढ़िआँ काज कऽ रहल छै, लेकिन एकरासँ इतर चाहे कोइलख होइ या गंगद्वार होइ या अहाँ विधानसभामे एहन एहन बहुत रास छोट छोट जे छै से स्वास्थ्य केन्द्र छै, ओकरा सभक स्थिति बहुत खराब छै। विगत 5 सालमे एहिपर की काज भेलै, सबसँ पहिले तऽ हम ई जानऽ चाहब। दोसर, अपने पर्यटनके बात केलहुँ हेँ तऽ बिल्कुल सही बात छै, चाहे ओ हमर नीलमणि स्थान आओर ओहिमे जे छै से हम कुमारिल भट्टसँ ओहि चीजके जोड़ऽ चाहबै, आओर ओहिके बाद कोइलख, कोइलखके बाद जे छै से हम मंगरौनी चलै छी, सम्प्रति हमरा ओहिठाम नरसिंह महाराजके, हालाँकि ओहि स्थानके कनि अलग तरहक बातचीत छै तऽ ओहि स्थानके हम ओहिमे नहि शामिल करबै, लेकिन सबसँ पहिले अपने PHC या छोट छोट जे स्वास्थ्य केन्द्र छै तकरा पर किछु बात करी, आओर ताहिके बाद फेर हम जे छै से पर्यटन स्थल पर अबैत छी। स्वास्थ्य सेवामे सरकार बहुत सारा काज भेलै, खास कऽ जे ये कोविड-19 जे चललै, सरकार एहिमे बहुत ज्यादे प्रभावित भऽ कऽ काज नहि भऽ सकलै। PHC चलैए, लेकिन हमरा ग्रामीण क्षेत्रमे जे हम उप स्वास्थ्य केन्द्र अइ, ई उप स्वास्थ्य केन्द्रमे एखन तक डॉक्टरके बैठकके व्यवस्था सरकारके द्वारा नहि भेलैए। विगत हालमे डॉक्टरके नियुक्ति भेलैए आओर ई डॉक्टर PHC मे भेलैए। हम स्वास्थ्य मंत्रीसँ हम बहुत नजदीक छी, स्वास्थ्य मंत्री से हमरा आश्वासन देलथि जे बहुत जल्दी हम 9000 डॉक्टरके आओर बहाली करै छी, आओर ओ डॉक्टरसँ जाकऽ प्राथमिक स्वास्थ्य केन्द्रमे सप्ताहमे 3 दिन बैठकके काज करतै। तऽ एखन तक हमसब ओतऽ नहि पहुँच पयलहुँ हँ, लेकिन जे आवश्यक आवश्यकता दवा छै, हर उप स्वास्थ्य केन्द्रपर एकटा ANM छै, तऽ ई जे बच्चा सबके टीकाकरण होइ छै तकर ग्रुप छै, सेहो बुधके बुध टीका दै छै, आओर जे अति आवश्यक दवा वगैरह छै सेहो ANM लऽ कऽ बैठै छै। डॉक्टर एहिठाम नहि अबै छै, हम पहिले कहि देलहुँ जे डॉक्टरके हमरा कमी अइ, सरकार एहि तरफ आब तत्पर भेलैए। ई बाँकी जे विकासके काज भेलै ताहिमे स्वास्थ्यमे एखन हम पाछाँ छी, आ इहो काज निकट भविष्यमे अभी चुनावके बाद ई काजके हमसब करब। पर्यटन स्थल चूँकि राजनगर जे छै से दरभंगा राजके राजधानी रहलैक अछि, आओर राजनगर एकटा बहुत बड़का हमरा सबके जे छै पर्यटनके केन्द्र बनि सकैए, एहिसँ रोजगार जे छै से बहुत रास भऽ सकैत छै। एहिके विषयमे कोनो सार्थक पहल भऽ सकैत छै विधायकके एंडसँ? देखू, राजनगर जे दरभंगा महाराजके पैलेस छै, एखन तक ओ दरभंगा महाराजके छै। आइ तकके डेटमे सरकारके मानना छै जे हमर सरकारके जे ट्रस्ट छै, धार्मिक ट्रस्ट, एहिमे देना चाही। हमरो एहिठामके कतेक महानुभाव जे हमर प्रमुख व्यक्ति छथि, ई हमरा ध्यान आकृष्ट केलथि जे एकरा पर्यटक स्थल बनाउ। आओर अहाँके जानकारी हैत जैसे 3 साल पहिले 4 करोड़ रुपैआ भारत सरकार तरफसँ देल गेलै, आओर ओ पाइ वापस चलि गेलै। वापस एहि दुआरे चलि गेलै जे सरकारके सम्पत्ति नहि छै, ई सरकार ई सम्पत्ति छै दरभंगा महाराजके। आओर आइयोके डेटमे SSB के जवान एहिमे रहि रहल छै, आओर दरभंगा महाराजके जे हिनकर लोग छनि से 40,000 रुपैआ प्रतिमा रेंट लै छथिन। तऽ सरकार पर्यटक स्थल या कोनो काज जखन करतै तऽ पहिले अपना अधीन करतै, ओ दै लए तैयार नहि छथिन, ताहिके चलते ओ पर्यटक स्थल नहि भऽ रहल छै। बाँकी जे दर्शनीय स्थान अइ हमर, जकर हम चर्चा केने छलहुँ हँ, एकरा यदि सरकार के अधीन नहियो हेतै, जेना हम कोइलख भगवतीके नाम लेलहुँ, अहाँके बूढ़ी माइके नाम लेलहुँ, ईसब प्राइवेट छै, लेकिन आब हमर मदन मोहन उपाध्याय जीके जिनकर धोती आकाशमे सुखैत छलनि, एहिठाम तंत्र विद्याके बहुत बड़ा पाठशाला छलै, लेकिन एहिठाम एखन मंगरौनीमे जे ओ निजीकरण छै, तऽ निजीकरणके लेल जे अछि से एहिठाम सरकार एकरा कोनो ई नहि करतै, लेकिन एतेक जगह भ्रमण करऽके लेल पर्यटक स्थलके लेल भेलै जे एतेक जे हमर जगह हइ, आब ओहि जिलामे छै, आब बिसौल छै बाबा विश्वामित्रके, फुलहर छै माता सीता अबै छलियै, अहाँके बलिराजगढ़ छै, ई जे छै एहि सबके एकटा हमसब सर्किट बनाकऽ चाहै छी जे लोग ओहिके तरफ मुखातिब होइ, आओर लोग जखन बाहरसँ औतै तऽ हमरा ढेर सारा नौजवानके रोजगार हेतै। तऽ ताहि तरहे हमसब चाहै छी ओ एकटा पर्यटक विभागसँ एकरा एकटा स्वीकृत करबा कऽ ई काज हम अगिला बेर करायब। आओर ई जे पहिले कहि देने छलहुँ जे सड़क एकटा एहन चीज छै जे ओहिसँ विकास होइ छै। आब जतेक हमर नौजवान अइ, जतऽ दूर दूर तक अहाँके विकास नहि बुझाइ छलै, एकटा उदाहरण हम एहि क्षेत्रके दऽ दै छी। एखन एकटा तिलै हमर गाँव अइ, ओहि तिलै गाँवमे जे हम विगत 5 साल पहिले वोट माँगऽ गेल रही तऽ एकटा दिनमे हम रास्तासँ जाइत रही तऽ एक आदमी कहलक नहि नहि एनीमे नहि जाउ, भूत रहै छै। आओर आइके डेटमे भूतके जगहपर नन्द बाबा चौक छै, सड़क बनि गेलै तऽ, आओर एहिठमन आब 10टा नौजवानके रोजगार भेट गेलै, ओहिठमन ईसब रोजगार कऽ रहल अइ। तऽ एहन एहन क्षेत्रमे हमसब विकास केलिए तऽ सड़क जे छै से विकासके बहुत बड़ा साधन छै। आब गाँवमे एहिठमन लोक चढ़तै से दिल्ली पहुँचतै। बहुत सारा नौजवान टेम्पू खरीद कऽ यातायातके सुविधाके चलते राजनगर, मधुबनी जतऽ जाइके छै। आब तऽ ई स्थिति भऽ गेलै जे घरमे लोक खाना खाइए आ दरवाजापर टेम्पू लागल छै, कतहु रिश्तेदारके ओहिठमा जाइके छै तऽ टेम्पूके द्वारा चलि जाइ। तऽ सड़कके माध्यम छै। तहिना एहि सड़कके माध्यमसँ हम पर्यटकके जोड़ऽ चाहै छी जे बाहरके दर्शक भगवानके दर्शन, कोइलख भगवतीके दर्शन करबै, चाहे फुलहर जाए चाहे, चाहे बूढ़ी मायके दर्शन करऽ चाही, तऽ एकरा कोनो दिक्कत नहि होइ, सोझे ओहि सड़कसँ घुमिकऽ तऽ मिथिलाके एकटा पहचान हेतै। हमर मिथिला प्रिन्टिंग अइ तऽ ओहूसँ एकटा पहचान होइ छै। पान मखान अइ, ओहो हमर पहचान अइ। सरकार मखानके आओर मिथिला प्रिन्टिंगके हमर भारत सरकारके तरफसँ माननीय प्रधानमंत्री उत्साहित कऽ रहल छै नौजवानके जे ई काज करू। तऽ एहि स्तरपर चाहै छी जे मिथिलाके नौजवान अपना घरमे माता पिताके साथ रहिकऽ, अपना परिवारके सङ्ग रहिकऽ एहिठाम रोजगार करय आ बाहरके लोक एहिठाम आबय, जाहिसँ ये पर्यटकके रूपमे ओकर विकास होइ, हमरा मिथिलाके विकास हुए, एहिमे हमसब तत्पर छी। आब हम मैथिलीके मुद्दापर कनि अबै छी। चूँकि अहाँ अपने मैथिलीके छात्र छी, मैथिलीमे शपथ लैत छी, मुदा एकटा हमरा सब छै, चूँकि किछु दोख जे छै से मैथिलके सेहो छनि। जगन्नाथ मिश्र द्वारा उर्दूके द्वितीय भाषा एहिठाम बनायल जाइ छै, ओहि चीजके मैथिल पकड़िकऽ रखने छथि, मुदा नीतीश कुमारके 15 सालके कार्यकालमे मैथिलीके अटलजी द्वारा 8म अनुसूचीमे देलाके बादो बिहारमे द्वितीय भाषाके रूपमे ओकरा मान्यता नहि देल जा रहल छै। एहिपर की कहऽ चाहबै अहाँ? देखियौ, हमर एन डी ए के सरकार अइ, एहि सरकारमे हमसब एहि बातके चर्चा केलियै आओर एहिबेर सरकार प्रथम दृष्टया काज शुरू केलथि हँ जे मैथिलीके पढ़ाइ से हम पहला क्लाससँ शुरू करब। ई हमर दूधके भाषा अइ मैथिली आओर ई शुरू करब। एना देश स्तरपर हमर माननीय पूर्व प्रधानमंत्री अष्टम सूचीमे राखिकऽ हमरा मैथिलीके सम्मान केलथि। एहिठाम जे बात अपने कहलियै हम एकरा पुनरावृत्त नहि करऽ चाहै छी। एहिठाम हमसब किछु स्तरपर जे दोषी छी ओ छेबे करी। जखन अष्टम सूचीमे सरकार एकरा दऽ देलकै तऽ आइयोके डेटमे हम अपना मतदातासँ आह्वान करै छी जे अहाँ मैथिलीमे आवेदन सब कार्यालयमे दियौ। जाबे अहाँ अपना लिखबै नहि, सोझे बजबै आ लिखबै नहि, पढ़बै, जे आदमी मैथिलीमे पढ़िकऽ एम ए कऽ लै छै सेहो मैथिली बजै छै, लेकिन आवेदन लिखऽके रहै छै तऽ इहो हिन्दिएमे लिखै छै। तऽ हम हिनकोसँ आग्रह करबनि जे अहाँ मैथिलीके विद्वान छी, मैथिलीके शिक्षक छी, व्याख्याता छी, मैथिलीके ट्यूशन पढ़बै छी, लेकिन जखन कार्यालयमे आवेदन दिअके रहैए तऽ फेर हिन्दी किए, मैथिलीएमे लिखू। आओर एकर सरकारके स्तरपर मान्यता छै तऽ सरकारमे हमसब ओहि बातके राखऽ चाहै छी। हम चाहै छी जे हमरा भाषाके विकास हुए, मिथिला मैथिलीके हमर विकास हुए आओर हमर जे पूर्वज जे किछु धरोहर दऽ गेल छथि ओ मैथिलिएके द्वारा छै। हम बता दी अहाँके, आइयो बहुत एहन हमरा सबके समाजमे देवी देवता छै जकर कोनो किताब नहि छै, लेकिन हमर पूर्वज हमर लोग एकरा जबानपर गाबिकऽ मैथिलीके एखन तक जिन्दा रखने छै। एहिठमन तऽ जे जानवर छै से मैथिलीके भाषा बुझै छै। जेना ह कहै छियै हम बैलके, ह ओ मैथिली छै। हमरा कोनो मवेशीके बजबै छी, कुत्ताके बजबै छी, आह आह, मैथिली छै। बकरी बच्चा होइ या गाय होइ, अहाँ देखबै ई तखन जानवर जखन मैथिलीके बात बुझै छै तऽ हमर जे लोक छथि हिनकोसँ आग्रह करबनि, अहाँ भारतके दोसरो राज्यके तुलना करू, एहिठाम जे जायब तऽ ईसब मैथिलीमे बाजत, अहाँ हिन्दी भाषी छी तैओ नहि बाजत, मैथिलीमे बाजत। तहिना हिनको सबसँ हम आग्रह करै छियनि जे अहाँ मैथिलीमे बजै छी तऽ मैथिलीमे लिखिकऽ अपना भाषाके प्रचार प्रसार करू। हमसब सरकारके स्तरपर लागल छी जे जादेसँ जादे एकरा मान्यता दिआएब। अहाँ जे ई बातके घोषणा केलहुँ द्वितीय भाषाके, तऽ हम ओहि सबमे स्पष्ट बजै छी। राजनीति करऽवला, सरकार बनाबऽवला, एहिसँ पहिले की भेलै ताहि तरफ हम नहि जाय चाहै छी, लेकिन अहाँके बगलमे झारखण्ड अइ, एहिठाम द्वितीय भाषा मैथिली भेलैए, अहाँके बुझल हैत। एहिठमन हिन्दी आ मैथिली भेलै द्वितीय भाषा झारखण्डमे, लेकिन अपना एहिठाम नहि भेलै, दुर्भाग्य छै। लेकिन हमसभ सरकारमे ई बातके राखब, अपनेके कहै छी, हमर सरकार बनत आ एहि बातके राखिकऽ हम अपना भाषाके विकासके तरफ काज करब। निश्चित रूपसँ एहिठाम जे एहि आजुक जे बातचीत एहिमे से एकटा बहुत बढ़िआँ बात निकलल है जे जँ जानवर कमसँ कम अपना मातृभाषाके बुझैत छै तऽ फेर हमरा सब असंवेदनहीन किया या संवेदनहीन किया। तऽ ई एकटा बहुत बड़का बात निकलि कऽ इंटायर बातचीतमे आयल। रामप्रीत जी, अहाँ क्षेत्रमे घूमी, मिथिला मैथिलीके मान सम्मान अहिना बढ़ाबी, इएह हमरा सभक शुभकामना। चलू, बहुत बहुत धन्यवाद। तऽ ई छलाह है रामप्रीत पासवान जी, आओर निश्चित रूपसँ जे छै से मिथिला मैथिलीके बात उठबैत रहै छथि। आओर एहि इंटरव्यूके एकटा छोट सन पार्ट, जे पार्ट पर हमरा अहाँके सेहो सोचबाक अइ जे जँ जानवर ह अतुह या अर्र बुझै छै तऽ फेर हमरा सब किएक नहि। सहयोगी राजीव चौधरी आओर भुवन कुमार झाके संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, राजनगर।